मिथिलामे आब मन नहि लगैया, मिथिलामे आब मन नहि लगैया। सोचैत छलियै आब हेतै भोर, मुदा मिथिलामे तऽ घुसि गेल अछि चोर। एतऽ मैथिली नहि भोजपुरी पकड़ने अछि जोर। मैथिली विमुख सहोदर मैथिल भोजपुरिये धुन सुनैया, खूब झुमैया। भैया मिथिलामे आब मन नहि लगैया। मैथिली विमुख सहोदर मैथिली मतलब एगो मैथिल आ शेष बाकी हमर सहोदर मैथिल। प्रिंसक पप्पा, PRINC PAPPA, प्रिंसक पप्पा प्योर मैथिल छथि, पुरस्कृत मैथिली कोकिल। मुदा बेटा सब पोता धरि हुनक अंग्रेजीए टा बजैया। सह मैथिल सम्राट हमरा मिथिला अक्षर सिखबैया। भैया मिथिलामे आब मन नहि लगैया। कान ऐठब हम कक्कर, कान ऐठब हम कक्कर, अपने ऐठल छथि एतऽ सब मैथिल हमर। भाईचाराक भूखल छी हम, दबल कुचलल, हमरे देह चढ़ि चढ़ि सब अपन मुँह कान देखबैया, छुच्छे अपन नाम बढ़बैया। भैया गिरलाहा के एतऽ आब के उठबैया। मिथिलामे आब मन नहि लगैया। हमरे देह चढ़ि चढ़ि मतलब अनारबती डोमरी हमर डोम कतऽ गेलै, अच्छा सब मने डोमरा के के उठबैया। अहाँके नाम तऽ बढ़िआँ भेल अगे मलिनिया। अच्छा चलू आगाँ। संस्कृत चाटि पोछि लपलहुँ चानन, संस्कृत के चाटि पोछि लपलहुँ चानन, आब मैथिलियो के खायके लेल अहाँके आतुर आनन। अहीँके चाही मिथिला राज, अहीँके चाही मिथिला राज। अहाँक मनक गहराइमे झलकैया कहिया पिहब हम ताज। वाह वाह वाह। पहिने गिरला ठाढ़ हुए तखने मिथिला राज हुए। वाह वाह। हम मरै छी प्यास, अहाँ पानिमे डिब डिब नहाइ छी। हम निर्बुद्धन तैयो अहीँके बुझैत सहोदर भाइ छी। साँच कहैत हमरे आँच लगैया, सब कुकुर हमरे पर दौड़ैया। भैया मिथिलामे आब मन नहि लगैया। मन भाइ मलाई जी मन नहि लगैया, आब हमरे जी दौड़ैया। जमीनक बातके जायज बुझू। ये युवराज जी बजै छी, जमीनक बातके जायज बुझू। कियो तऽ हमर पंचायत करू, मुँह देख मुँगबा तऽ सब परसैया। 25-50 तऽ लोक एतऽ पानक पीक फेकैया, मुदा 10-20 मुदा 10-20 अहाँक मैथिली पोथी कियाक नहि पढ़ैया। भैया मिथिलामे आब मन नहि लगैया।